नमस्कार, टीवी टुडे समाचार में स्वागत है। हम अंजलि। समाचार शुरू करी। टीवी टुडे जनकपुर पत्रकार चांदनी झा के धनुषाधाम नगरपालिका वडा नंबर 3 के अध्यक्ष जान मरबाक धमकी देने प्रसंग से जनकपुर धाम से प्रसारित टीवी टुडे जनकपुर के पत्रकार चांदनी झा के धनुषाधाम नगरपालिका वडा नंबर 3 के वडा अध्यक्ष जय नारायण यादव जान मरबाक धमकी देने सहित शनिदिन स्थलगत रिपोर्टिंग के क्रम में धनुषाधाम पुग के पत्रकार चांदनी झा वीडियो रिपोर्टिंग बनाबि रहल बेर में वडाध्यक्ष के निकट आदमी रहल नागेश्वर यादव वीडियो खींचा से रोक लगौने छलथि। नागेश्वर यादव अभद्र शैली में पत्रकार झा संग विवाद सेहो केने छलथि। किछु देर बात विवाद भेला बाद नागेश्वर यादव वडाध्यक्ष यादव के फोन क कऽ पत्रकार वीडियो खींच रहल जानकारी करौला पर वडाध्यक्ष यादव पत्रकार चांदनी के थप्पड़ मारि कऽ भगाबऽ निर्देशन देने छलथि। तेकरा बाद पत्रकार चांदनी फोने में वडाध्यक्ष यादव के वडाध्यक्ष भऽ कऽ एहन खराब बोली आ व्यवहार नीक नहि भेल कहैत सचेत करौला पर वडाध्यक्ष यादव और अभद्र शैली में पत्रकार झा समक्ष बोलने छलथि। वडाध्यक्ष जेहन जिम्मेवार आ गरिमामय पद में बैस कऽ एगो महिला पत्रकार संग केने व्यवहार सँ वडाध्यक्ष यादव के नियत स्पष्ट पारने पत्रकार चांदनी झा के कथन अछि। ओ अपना प्रति वडाध्यक्ष केने व्यवहार विरुद्ध प्रहरी में उजूरी देबाक आ कानूनी बमोजिम वडाध्यक्ष के कार्यवाही के घेरा में पुगेबाक जानकारी देने छथि। वडाध्यक्ष यादव नेकपा एमाले सँ निर्वाचित भेल छथि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत चितवन के राप्ती नगरपालिका 4 डडुआ कहावला स्थान में बस आ ईवी माइक्रो बस दुर्घटना भेला सँ 7 गोटे के मृत्यु भेल अछि त 24 गोटे घायल भेल अछि। 5 गोटे के स्थलगत में दुर्घटना स्थल में आ 2 गोटे के इलाजक क्रम में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। सब भरतपुर अस्पताल के शवगृह में राखल गेल अछि। ईवी माइक्रो बस आ यात्रोवाहक बस एक आपस में ठोकैला सँ दुर्घटना भेल अछि। धनगढ़ी सँ काकड़भिडा दिस जा रहल प्रदेश 101001 ख 3583 नंबर के बस आ मकवानपुर सँ नारायणगढ़ दिस आबि रहल बागमती प्रदेश 03001 ज 299 नंबर के ईवी गाड़ी ठोकैला सँ दुर्घटना भेल छल। घायल सबक भरतपुर अस्पताल, पुरानो मेडिकल कॉलेज आ चितवन मेडिकल कॉलेज में इलाज भ रहल अछि। मृतक तथा घायल सब अधिकांश ईवी गाड़ी में सवार रहल प्रहरी जनौलक अछि। शनिदिन भिनसर भेल यह दुर्घटना बाद स्थानीयवासी प्रहरी आ उद्धार टोली के सहयोग में घायल सब के भरतपुर स्थित विभिन्न अस्पताल में इलाजक लेल पठाओल गेल अछि। तीव्र गति आ संभावित ब्रेक फेल के कारण दुर्घटना भेल प्रारंभिक अनुमान कयल गेल अछि। दुर्घटना बारे विस्तृत अनुसंधान भ रहल चितवन प्रहरी प्रमुख गोविंद पुरी जनौने छथि। दुर्घटना बाद किछु समय सड़क अवरुद्ध भेलो पर एखन आगमन संचालन में आयल अछि। रौतहट में करेंट लागि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। जिला फतुआ विजयपुर नगरपालिका में अपने खेत में पानी ताने वाला मशीन से करेंट लगला पर रामदास गामक 22 वर्षक सावल कुशवाहा के मृत्यु भेल अछि। हुनक करेंट लागि कऽ मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय विजयपुरक प्रमुख इंस्पेक्टर सुरेंद्र यादव जानकारी देलनि। मृतक के शव पोस्टमार्टमक लेल प्राथमिक स्वास्थ्य केंद्र चंद्र निगाहपुर पठाओल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। घटनाक थप अनुसंधान भ रहल इलाका प्रहरी कार्यालय विजयपुरक जनौलक अछि। सर्लाही के बरथुआ नगरपालिका 4 खैरा टोल में रास्ता विस्तारक विषय के ल कऽ झड़प भेल अछि। भिनसर दू पक्ष बीच झड़प भेला सँ प्रहरी निरीक्षक सहित किछु गोटे घायल भेल अछि। झड़प के नियंत्रण में लेबक किछु राउंड हवाई फायर सेहो कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय बरथुआ प्रहरी निरीक्षक दिवाकर गणेश सहित 3 गोटे घायल भेल अछि। घायल सब कुल बहादुर कार्की, टीका बहादुर कार्की आ प्रहरी निरीक्षक गणेश के बरथुआ अस्पताल में इलाज भ रहल अछि। बरथुआ नगरपालिका 4 वडा कार्यालय द्वारा खैरा टोल के रास्ता ढलान कर चालू आर्थिक वर्षक योजना सँ 7 लाख रुपया बजेट विनियोजन कयल गेल छल। सड़क विस्तार कयला पर रास्ता दुनू दिस बराबर जगह लेबऽ पड़बाक मांग कयला पर किछु गोटे जबरदस्ती ढलान कर खोजला बाद झड़प भेल स्थानीयवासी सबके कहब अछि। कंचनपुर में बड़का परिणामक नशीला पदार्थ खैरो हीरोइन सहित 2 गोटे पकड़ायल अछि। पकड़ायल में पूर्णवास नगरपालिका 6 के दीपक बीसी आ दार्चुला के महाकाली नगरपालिका 3 निवासी नरसिंह महरा रहल अछि। पकड़ायल बीसी युवा सशक्तिकरण समिति कंचनपुरक अध्यक्ष सेहो अछि। प्रहरी के अनुसार हुनका सबके पूर्णवास नगरपालिका 6 के एगो होटल सँ नशीला पदार्थ सहित पकड़ल गेल अछि। विशेष सूचना के आधार में सुदूरपश्चिम प्रहरी कार्यालय धनगढ़ी लागू औषध नियंत्रण ब्यूरो शाखा कार्यालय महेन्द्रनगर आ इलाका प्रहरी कार्यालय त्रिभुवन बस्ती के संयुक्त टोली दुनू गोटे के नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी सागर बोहरा जानकारी देलनि। हुनक अनुसार हुनका सबके 70273.260 ग्राम खैरो हिरोइन बरामद कयल गेल अछि। पकड़ायल दुनू गोटे के लागू औषध संबंधी कसूर में नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल जानकारी प्राप्त भेल अछि। अंतर्राष्ट्रीय योग दिवस आइ नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम आयोजना कऽ कऽ मनाओल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय योग दिवस हरेक वर्ष जून 21 तारीख के दिन विभिन्न जनचेतना मूलक कार्यक्रम आयोजना कऽ कऽ मनाओल जाइत अछि। संयुक्त राष्ट्र संघ के महासभा सँ सन् 2014 में केने निर्णय अनुसार सन् 2015 जून 21 सँ अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाबय लागल अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र दामोदर दास मोदी संयुक्त राष्ट्र संघक 69म महासभा में योग सभी के लेल आ सब दिनक लेल आवश्यक रहल घोषणा केने अछि। यह प्रस्ताव में नेपालक तत्कालीन प्रधानमंत्री सुशील कोइराला पहिल समर्थन कैला बाद यूरोपियन यूनियन लगायत संयुक्त राष्ट्र संघ स्थायी सदस्य राष्ट्र समर्थन केने छल। नेपाल सरकार द्वारा विक्रम संबंध 2072 साउन 28 गते तत्कालीन शांति मंत्री नरहरि आचार्य के प्रस्ताव में माघ 1 गते के राष्ट्रीय योग दिवस घोषणा कयल गेल छल। योग आ ध्यान साधना के लेल उत्तर नारायण महत्वपूर्ण भेला सँ शुरू हेबाक पहिल दिन मकर संक्रांति अर्थात माघ 1 गते के सरकार द्वारा राष्ट्रीय योग दिवस घोषणा कयल गेल छल। एखन नेपाल में माघ 1 गते राष्ट्रीय आ जून 21 गते अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाओल जाइत अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल विश्व के स्वास्थ्य शांति आ आत्मिक उन्नति के रास्ता देखेबाक योग के संबंध में भेल अध्ययन अनुसंधान आ ऐतिहासिक तथा पुरातात्विक तथ्य सब नेपाल योग भूमि के रूप में रहल पुष्टि केने अछि। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के अवसर में आई शुभकामना व्यक्त करैत योग ध्यान आ साधना सँ शरीर मन आ आत्मा के संतुलन में लायबाक, तनाव सँ मुक्त करेबाक आ सकारात्मक ऊर्जा प्राप्त हेबाक विश्वास व्यक्त केलनि। विश्वव्यापी रूप में एकता शांति आ स्वास्थ्य के संदेश प्रवाह करबाक योग हजारों वर्ष पुराना पूर्वीय ज्ञान आ संस्कृति के अभिन्न अंश के रूप में रहल ओ बतौलनि। विभिन्न कारण से आदमी के देखाय वाला तनाव तथा प्रदूषण आ प्रतिस्पर्धा आदि सँ जटिल बनबैत गेल मानव जीवन के सहज सरल आ स्वस्थ बनाबय योग अभ्यास के जीवन शैली के रूप में उपयोग करब जरूरी रहल ओ बतौने छथि। सहकारी ठगी प्रकरण में पूर्वपक्षक लेल थुना में रहल राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी रासपा के सभापति रवि लामिछाने किस्ता में पौने प्रधानमंत्री पद त्याग क दंड स्वरूप अपना थुना बेहोर रहल बतौने छथि। पार्टी स्थापना दिवसक अवसर में थुना सँ संदेश जारी करैत लामिछाने अपना सत्ता लूप नहीं भेल बतबैत सत्ताक नेतृत्व करबाक प्रस्ताव त्यागने दंड स्वरूप थुना बेहोर रहल बतौने छथि। एखन देशक पश्चिमी मनसूनी वायु के प्रभाव रहल अछि, जहि सँ आई देश पर आंशिक सँ साधारणतया बदलि रहल अछि। जल तथा मौसम विज्ञान विभागक मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार एखन बागमती, गंडकी, लुम्बिनी आ सुदूरपश्चिम प्रदेशक किछ आ बाकी प्रदेशक 1-2 स्थान में मेघगर्जना ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसात भेल अछि। आई बेरिया में देशक पहाड़ी भूभागक किछ स्थान सब में तथा बाकी भूभागक किछ स्थान सब में मेघगर्जना ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसातक संभावना रहल अछि। कोसी, बागमती, गंडकी, लुम्बिनी आ सुदूरपश्चिम प्रदेशक 1-2 स्थान में भारी बरसातक सेहो संभावना रहल महाशाखा जनौने अछि। देशक उच्च पहाड़ी तथा हिमालयी भूभागक किछ स्थान सब में हल्का बरसात आ हिमपात के संभावना अछि। तहिना आई राति में कोसी, मधेश, बागमती, गंडकी, लुम्बिनी आ सुदूरपश्चिम प्रदेशक किछ स्थान सब आ बाकी प्रदेशक किछ स्थान सब में मेघगर्जन आ ठनका सहित हल्का सँ मध्यम बरसातक संभावना रहल महाशाखा जनौने अछि। व्यस्त टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः सँ दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। ता धरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।